साची कहे तोरा बन से हमरो, साची कहे तोरा बन से हमरो, अंगना में अइलू हमार भौजी, ये भौजी अंगना में अइलू बाहर भौजी। लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लक्ष्मी सन सूरत चंदा सन मूरत, लाखों में एक हमार भौजी, ये भौजी लाखों में एक हमार भौजी। अहाँ जे अंगना बहारै छियै से किया बहारै छियै? किया के अंगना साफ होते त्या दुआरे ना। अहाँ के अखन रेस्ट करे के है का? से किया? से किया? हाँ? अहाँ के नहीं पता? किया? बुझहक आ हम चचा बने वाला छियै से। ओ ओहि दुआरे दूर जा। आबै वाला भतीजा अब तऽ आबि गेलै ना। ओ अहाँके के कहि देलै बात सब या? अरे तोरी के हमरा नहीं पता चलतै। अंगना बाहर ले छी। नहीं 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 भौजी। अच्छा कोई बात नहीं, ई काम हम करब। अच्छा कोई बात नहीं, अहीं कर लिया, हम बर्तन जाइ छी माज लै छी। फेर देखी, फेर देखी। जा। बर्तनो नहीं माजे दे, बर्तनो नहीं माजे दे। बर्तनो नहीं माजबा? नहीं। ई के करते तो? आज से घर के सारा काम काज हम करबै। अहाँ? हाँ, अहाँ एहि पर बिस्तर पर आराम करबै। आराम? हाँ। हम खाली आराम करबै? हाँ, तऽ आओर की? हमरा नहीं नीक लगैत रहे बैठल बैठल। देखक देखक। ओह। एते दिन काम काज केलिए से हम आराम कऽ के खाइते नहि छलियै। अच्छा बात तऽ ई सब ठीक छै। अच्छा नहीं करबे काम काज, अंगना के काम काज बादो में होते बौआ यौ। हम ई बात बिसराइए गेलियै। कोन बात? कनी माल जाल के सानी लगाए तो जाओ ना। बुझा। हम भोरे में लगेने छलियै। गाय के सानी लग। हाँ, गाय के लगायो सानी। तऽ अखन के हम जाइ छी गाय के सानी लगा के आबै छियै, तकर बाद धंधा के हम अंगना घर बाहर लेबै आ फेर बर्तन मीज लेबै। चलै छी तऽ हम। हाँ, जाउ। बथानी पर से आबै छी। जल्दी आबि जाउ। हे भगवान, कते नीक हमर दियोर है और कते हमरा मानै छथिन। कहता कोनो काम नहि, जा बुझलकै कि हमरा भौजीके पेटमे धिया पुता है तऽ कोनो काम नहि करऽ दे, सबटा काम कहि अपने करबै, लेकिन ओकरे पर छोड़ि दे। मर्द पुरुष कते घरके काम करतै, अपनोसँ कनि मनि कऽ लै छी। अंगना घर बाहरके बर्तन बासन माजि लै छी। हँ तऽ कनि मनि खानामे मदद माँगि लेबै, कथी भेलै, मिलजुल कऽ सबटा काम कऽ लेबै। दोसरा के घर में उसरन होय आ हमरा घर में सब फले फूले। देखै छी हमर पुतहुआ सब सब अलग अलग रहै आ चूना ललबा के भौजाई से कते मेल है। आ हम तऽ सोच सोच के ताजुब करैत रहै छियै कि ओकरा दुनू देर भौजाई में बड्ड मेल मिलाप, बड्ड मेल मिलाप, लेकिन मेल मिलाप ज्यादे दिन नहीं रहे देबै। खो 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 खो। रे चूना ललबा। ओ दादी। हाँ। हे, गोर लगै छियौ। हाँ, नीके रहा, नीके रहा बाबू हमर, नीके रहा। बढ़िया छै गे? हाँ रे बेटा, हम किया ने बढ़िया रह, तू अपन बता। कहलियो सब दिन एनते गाय माल के चक्कर में लागल रहबे, आय गाल मा गाय माल के चक्कर में तू अपन लाइफ किया खराब करे छ रे बेटा? हम अपन लाइफ? हाँ। ए, गे दादी की कहै ला चाहै छै? आय? रे कहाँ लाइफ रे, माल जाल के सेवा करनाइ तऽ पुण्य के काज है। रे बेटा हम बुझलियो। अरे कक्कर है, दोसर तेसर के है। आय, अरे सब ई अपने है। तोरे छौ, कहाँ कहै छौ कि हम कहलियो अहाँ। शादी बियाह नहीं करबे, बूढ़ भ जेबे आ उम्र जे एक्सपायर भ जेतौ त कोनो छौरी नहीं पूछतौ। तें कहलियो उम्र पर जे शादी बियाह कऽ ले है ना त नीक लागै है। आँय? की कहै छी दादी, अरे बियाह करे ला तऽ चाहै छियै, लेकिन उ तऽ भैया भौजी ने हमर सोचतै जे रे, बात है। रे बोहक बेटा, आँय? रे भैया भौजी कथी पूछतौ आ कथी देखतौ? देख। आँय, अगर भैया भौजी के बियाह कराबे के रहितौ ना तऽ कहिया ने बियाह करा देतौ, अखन तक कुमार ठिल्ला नहीं तऽ नहीं घूमते रह। आँय, भैया भौजी से पूछ के तू बियाह शादी करबी? अब उएह सब आ तोहर गार्जियन है। भौजाई कहियो चाहतौ कि तोहर बहू बियाह कऽ के अयतौ तऽ तोहर भौजाई तऽ उनते डह नहीं जरत रहै हो। आँय, आ ओना जे तू चाहबी कि भौजाई से पूछ के बियाह करबी तऽ तोहर भौजाई कहियो ने बियाह शादी करे देतौ। तें कहलियौ कि भाई भौजाई के चक्कर में नहीं रह, अपन लाइफ नहीं खराब कर, गाय माल जक्कर घर के काम काज सबटा तोरा करबाबै हो। आ ओना हूँ तोहर भौजी तोरा कोनो नीक बुझै हौ? तोरा तऽ घर के नौकर समझै हौ, नौकर। आ ओना हूँ, हाँ रे बजबौ हम कोनो तोरा आन छियौ हम तऽ तोरा अपन दियाद भेलियौ अपन खून भेलियौ दादी भेलियौ हाँ से तऽ तें बात तोरा हम नीक गप समझाबै छियौ की कहै लए चाहै छ हम कहै ला चाहै छियौ तोहर भौजैया तोरा पड़ोस में बिखिन बिखिन के गाड़ी देत रहै बिखिन बिखिन के गाड़ी हाँ। हमरा गे ता है, तोरा हमरा भौजी नहि गारि देतौ। नहीं दै हो हाँ रे नहीं दै हो गाड़ी हम झूठ बजै छी हम लबरी लुच्ची लफंगी छी देखी दादी हम एहन कहाँ बात कहै छी तोरा रे हमरा सब लंग कहैत रहै हो की? हमर देवर जे है सरधुआ है हाँ। टुनकी वाला है अरे भाई। लकवा धरौना है अरे ओकरा शहर शहर पिरुआ सोहरतै रोपै हाँ हमरा आ कहाँ- पिरुआ सोहरतै? हाँ आ कहाँ दुन की कहै कोनो उ कमाई खटाई है हमरे से के कमाई पर उ खाए है पिए है उ तऽ कुत्ता है रोपै हमरा ओकरा कुत्ता रोटी कहि फेंक देलकै के दै छियै तऽ खाए है हमरा कुत्ता कहि देलकै गे दादी तोरे एहन एहन बात सब बजत रहैयो हमरा तऽ सुनि के बुझी ताजुब लगैत रहैया हम सब सोचैत रहै छी बेचारा चुना ललवा जे है भाई भौजाई के बारे में कते सोचे है सएह लेकिन बुझी उ गई। धोछी एक नंबर के हरजैया मिर्चैया एक नंबर के हमरा सब लंग जे बजत रहैयो बौआ हम सब तऽ साड़ी से मुंह झाँपि लै छी ओकर बोली सुनि के तैं कहलियो बौआ रे अगर तोरा जे सिखाबै छौ से करबे तऽ हम कहबो अहाँ तऽ करबै किया नहि करबै किया नहि की कहलियौ कहै शादी बियाह करे से पहिले तू अलग भऽ जो अलग भऽ जाय हाँ आ अलग भऽ जेबे तऽ बियाह शादी भी कऽ लेबे हैं आ तोहर घरवाली के ओकर नरपोनो नहि करे पड़तौ कामो धंधा नहि करे पड़तौ तैं कहलियौ अगर अलग भऽ जेबी तऽ बात सबटा क्लियर भऽ जेतै तैं कहलियौ आब तोहर मर्जी हम तऽ कहलियौ तोरा नीके बात अब हमर बात तोरा अच्छा लगतौ ते आ नहीं लगतौ ते तब तू जान तोहर काम जान हम जाइ छे बौआ रे तोरी बहिनी आँय? मुंह में राम राम बगल में छुरी साला के मुंह पर हमर भौजाई एते तारीफ करैत रहैया आ बगल में हमरा कुत्ता कहैत रहैया आँय? हम ओकरा रोटी पर पलै छियै रुक भौजैया तोरा से आब हम हिसाब लेबौ हम हिसाब लेबौ आब आबि रहल छियौ हमर दियोर गेलिया गाय माल के करे ला हमर से एते तऽ भूखाइले एते सानी पानी जे लगा के एते गाय माल के तऽ भूखाइले एते तब तऽ कहले के खाना पीना निकालि दै छियै एते बस आ खा लेते आँय ओनाहि तऽ खाना बनल में चलि गेलै गाय माल के देखै ला उ कते करे है जब उ ओते करे तऽ हम ओकरा नहि ध्यान देबै ओकरा पर में खेलकै कि नहि खेलकै कि कतऽ नहि है के आँय एते तऽ खा लेते बौआ आबि गेल लिअ हम खाना निकालि देने छियै खा लिअ कतऽ बोरा बिछा दू दूरी पर में कि आंगन में सुना बौआ यौ कहले खाना कतऽ बैठ कऽ खेबै खाना खा लू ने यौ चुनलाल बौआ की भेल मुंह में राम राम बगल में छुरी ई की कहै छी अरे हम समझते थे कि बड़का भैया और बड़की भौजी राम सीता जैसा है हैं? और तब हमारे पड़ोस में इतना बुराई इतना बुराई अरे या भी सब नहीं होने देते हैं मेरा शादी ये केना खाना के फेंक देलिए बौआ यौ केना खाना के फेंक देलिए यहाँ आय कते पैर से निकाले के हमर दियो रहते ते खेत या केना के खाना के बर्बाद क देलिए बर्बाद करेंगे नहीं अरे अहाँ आर के चलते हमरा बियाह नहीं भऽ रहल यऽ अहें सब ने हमरा बियाह करबाबै छी हम सब अरे एते दिन से हम जे कुमार ठल्ला जकाँ बौआ रहल छी हमरा तुरिया के देखियो तब गाँव में सबके शादी भऽ गेलै साला के एकेटा हमरे नहि शादी अखन तक भेल अरे ते नहीं भेले आइ ने काल्हि होबे करतै ना अरे आइ नहि काल्हि कहिया हेतै साला के जहिया बतू जकाँ महक जेबै आ गाछी वृक्षी में बौएबै तहिया हमरा बियाह करा देबै तहिया कोई लड़की वाला पूछतै आँय तो जहिए लड़की वाला पसंद करते ना के तहिए ना शादी ब्याह होते कोई लड़की मिलत तब ना कि बिना लड़की के शादी ब्याह कर लेबै हट अपना बर में अपना से के भेल चला बियाह तऽ लड़की मिललै आ हमर बियाह हेतै तऽ लड़की मिलतै तब ना आँय? लड़की अहाँ मिलते सब कहियो गेलियै खोजै ले भैया गेलै कतौ खोजै ले नीक लड़की मिलते घर द्वार बनेते तब ना शादी ब्याह करबै कतऽ रखबै कनिया के अच्छा तऽ घर दुआर बनतै तकर बाद हमर शादी कऽ देबै नहि हाँ अच्छा आ नहि बनतै तऽ एहिके मतलब नहि हम बियाह करबै अरे बनतै कुआ किया नहि अहाँके भैया तऽ कमाइते छथिन ने तऽ आइ ने काल्हि घर तऽ बनबे करतै है अपना जे बियाह कऽ के एलियै ओहि कालमे एके गो घरमे गुजर काटि लेलियै है आ हमर बियाह हेतै तऽ सालाके घर बनतै तकर बाद हमर बियाह हेतै अहाँ कैला लबर लबर ने ज्यादा बाजू अरे आधा आधी हमको हिस्सा चाहिए, हमको हिस्सा चाहिए। हिस्सा? हाँ। केहन बात कर छी? अरे हिस्सा कथी के? कैला बंटवारा होता है? हम बंटवारा करेंगे, साला का बंटवारा करके अपन अलग कर लेंगे, आ तक बाद अपने हम बियाह कर लेंगे। हाँ, यो कते अरे बड़का टा गांव समाज है, हमको बियाह कर देगी सब। कते निक आंगन से निकल के यहाँ गेली, गांव के की भगल कथी आंख देख लेली से ना बजै छियै? अरे जे भेलै से भेलै, अब हम नहीं बर्दाश्त करे वाला छी, बुझलौ कि नहीं? अरे कथी बर्दाश्त करै छियै? बड बर्दाश्त केलौं। अरे जोड़ेंगे तो आप पर होगा 1 लाख के हिसाब होगा। 1 लाख के? तो होगा नहीं। कथी के 1 लाख? चुपिए बेशर्मा, बेशर्मी सब नहीं तन। अरे तुम्हारा स्या के जब बियाह था हम 15,000 रुपया दिए हैं, 15,000 रुपया। अच्छा, कमा के। 15,000। तो कथी कहै छै? 15,000 से तो हमरा स्या के न कहबै, अपना बियाह के कहब कि हमरा कहबै? हमरा ओइला बात कहब अहाँ। अरे तुम्हारे स्या है ना, आई आई जब कोई स्या के मारेगी तुमको तब तो तुम जाओगे कि नहीं बचाने के लिए? हाँ जेबै, लेकिन पैसा जब भैया के देने छै, तो अपन भैया के अहाँ कहब, हमरा नहीं। आहाहाहा, जकरा देने छै तकरा। साला के कते मेहनत मजदूरी कऽ कऽ बाउल चलैनी में 15,000 रुपया कमेलू, अब बियाह में डीजे भाड़ा हमी दिया था। तो हम कहने रहू? हाँ हम चले कहने यहाँ के? है चुप, अहाँ के तऽ शरम होइत हैत तो हमर एक एक टा के रुपया के हिसाब हमरा अरे दऽ एकटा बात कहू, अते जे उलहन द रहल छी हमरा, की अहीं हमरा केने छियै? है चुप हम अहाँ। कुछो नहि केने छियै। है चुप। ये अहाँ अहाँ तऽ केहन छी से आवे। ये अहाँ उ दिन मुंह पर बौआ बौआ करै छी आ बगल में बस साला के हमरा कुत्ता अरे कहैत अहाँ रहै उ दिन बिसरि गेलियै जी, हम मियाँ जे मरि गेल, नाइटा से पैस पारि के नमहर केलहुँ अहाँके, खाना पीना कऽ कऽ देलहुँ खाइ लए, मुँह में घा करै लए, से दिन बिसरि गेलहुँ अहाँ? है उ तऽ तऽ कम से सौ ऐसे एकर मतलब कि जेब अहाँ से कहने जेब। बेसी बाजले ना के मौगी हाँ। तो सोझे थारी ना चबा सोझे काटि देबो। देखाओ काटि कऽ, देखाओ। देखाओ काटि कऽ, हम देखै छी केकर बाप के हिम्मत है, देखाओ काटि कऽ हमरा। तोरी बहिनी उल्हन हमरा उल्हन देता है। केकरा बात पर उमकै छी या? केकरा बात पर उमकै अरे किसी का बात पर नहीं उमकते हैं, हमको पता चला है तुम हमारे पड़ोस में कहती थी के देख कि दिया। कुत्ता है मेरा, रोटी पर पलने वाला वो कुत्ता है। हम कहै छलै कुत्ता है? हाँ। हमर रोटी पे पले वाला? हाँ। हमरा बाजार खस पड़े ठीक चीज सब नहीं गेलै आज देखियौ सन्ना कुछो नहीं उठलै। गए हैं। अखन जाब हमको- पंचायती बैसाब भाई, राज भाई, सरकार के मौगी के बजा के बटवारा करिए। थूक दियाब हम। सबटा घर थूक खाली दियाब अहाँ के हम। खाली चारि करिए। गोरे नहीं थूक देला ना मौगी मेहर तब देखब अहाँ के। है, किसी का बजा लीजिए। हाँ, जाइ छी बजा के लाबै छी। बजा लीजिए, अरे भाई, जाइ छियै। अपना हक हिस्सा मांगेंगे तो कोई बोलेगा? किसी को नहीं बोलने देंगे साला की, जो करना होगा कर लो। आओ किसको बजा के लेते हैं, लेके आओ, देख लेंगे साला की बुझैया मौगी। भाई हमरा एते दिन से साला के बौआ बौआ कह कह के पोल्हेने छै, अब माल जाल के सानी लगवाबै छै, बुझै छलै ई तऽ कुछ बुझै नहीं है साला के। सही समय पर उ दादी ने आँख खोल दिया, नहीं तो अन्हारे में हम बौआते रहते थे। खाउथुन कनी देखथुन हमरा घर आंगन से हम की देखो देखो छथिन ताना ताना फेंके छै सबटा फेकल के ई छोड़ के को कुमठला के ओमे की चढ़ लइयो। है उमकी तो तोरा चलो के मौगी, तोरा चढ़ उमकी हमरा। यो चुनलाल बौआ की भेला कथी लाए अहाँ सब कते बढ़िया ई रहै कहथुन छलियै। कि हमरा से कैला लड़े, कैला हमरा से झगड़ा करे है, कथी आइक देखल के केकरा कथी बुझियौ सिखल के तऽ के चला के बढ़ल के कान कर रहल की छथिन। भेला कथी ला लड़ै छी? कते बढ़िया मिल जुल के रहै छली, भौजाइ से my सामान बना के रखने छली, की भऽ गेल? आहे सब कहियो आइ तारी कोनो तरह के दिक्कत देलियै भौजाइ के? नहि से तऽ नहि देलियै। अरे रोज साँझ के हम बड़ी कचरी आनि आनि के खुबै छलहुँ, आइ कहियो अंडा रे, कहियो किछु, कहियो कुछ, कहियो कुछ आनि आनि के खिबै छलहुँ ओहि से तऽ भौजाइ हम के। देखै आ छलियै। से भौजाइ हमरा साथे गद्दारी करत। गद्दारी? एक नंबर के गद्दारी केलक हमरा। गद्दारी? अरे हम की गद्दारी केलियै? आइए मुंह पर बौआ बौआ कहि दैया, बगल में गारि दैत रहैया। हम केकरा लए गारि देलियै? हम नहि देने छी गारि तारि। हमरा जौन बनिहा समझने है कन हमरा जकरा नाम बाजले के से कहल के मुंह। हम कोनो काम रहबो नहि करै छी, अपने मने करै है। आब अहाँके आंगन में की मैटर होइए से तऽ हमसब नहि देखै छलियै, लेकिन अहाँ कहै छियै तऽ हम कनिया से पूछै छियै। अरे हम नहि केकरो लए गारि तारि देने छी, नहि केकरो कुछो कहने छी, केकरा कहल के केकरा बजा के लाबो, सामने मुहा मुही करबै हम। तऽ जहन अहाँ नहि कहलियै तहन चुनालाल बौआ अहाँके पता केना चलल कि अहाँ कहियो बजा के लाउ के तऽ बारे जे में गारि कहत पढ़ि तेकरा। रहल यऽ। है बाजा है तब ना आए तुम्हें ना भौजी, बियाह जे नहीं हमर होय है इहा सब है काम। हम सब? इहा सब नहीं होय दे हमर। अरे हम सब की केलियै? हम सब की केलियै? हमरा कोनो पता नहीं चले है अरे कोन कोन कथी मौगी पता लग चलल बाजै छी अहाँके? गे कहू ना खेलकरी। हमरा। खेल खेलै छै तू हमरा ना। तऽ इने सुनू ना, कोन कोन मौगी तर बाजै है अहाँ के भौजी हाँ। त उ मौगी के यो सामना बौआ करियो। ओतऽ लड़ावे वाला जे छै 75 गो छै, लेकिन घर के समटे वाला जे छै ने अखनो में 100 गो में एके गो आदमी छै। ताहि चलते के कहलक हन अहाँ के, के की कहलक? के ओकरा की आनि कऽ कहत? बताउ, ओकरा पूर्वा साइ करवा के लेब। की कहत? बम्मा वाली दादी नहीं है, उहे हमरा कहलकै। की ओकरा मिया आनि कऽ गई? बजलै तब ने। बम्मा वाली बुढ़िया दोगली कुटनी एक नंबर के, अपन घर तऽ संभरे नहीं, दोसर के घर में आगि लगबै है। कनिया या दीदी बम्मा वाली के बजा के लाबू, लाबू बम्मा वाली के बजा के, तब देखै छी खिचार के खिचार ठीक दै है, छी। ठीक है, हमहूँ लगा आबू कनी बम्मा वाली के बजा के। गई मिया, गई मिया, कहू कहत तऽ। केना खाना के हाय कहू तऽ। केना अपमान केला हम। देखियौ देखियौ, यह खाना तर पाबे दिना यह हाला। हाय चुप। चुप हमरा कहै छी। अहाँ बाजलियै तब ने हम कहलहुँ। हम आब दिन मुँह मुँह करवा देब। जे मुँह हम- हम छी बाजल कि के है बाजल? आब दे पहिले। आबै दियौ, हमहूँ अहाँके आ तब मुँह दोगली कुटली नंगरी के हम देखबै की करै छियै। जे बाजल हम तें ने कहलक यो हमरा। कहै छै कानक सुनल बिक होइ छै। पहिले बात के क्लियर कऽ लिअ तब लड़ब। आ एना झूठेला लड़ि रहली हन, बुझलियै? से कथी न करी। आँय? अरे कोनो क्लियर बात है? क्लियर है, ओकरा कब देखा देब हम। उ शपथ खा लिए तऽ देखा देब हम। नहि विश्वास हुए तऽ हाँ, आब बम्बो वाली काकी जे छथिन, केहन छथिन? हमरा किया मारते मारते लै लो अहाँ? गदाइ गदाइ घरे घरे झगड़ा लगाबै छियै। की भेल? चूड़ा लगा की भेल? के कहलियै? कहाँ ककरो बजलियै चूड़ा लगा के? कथी कहलियै? नहीं नहीं, रुकू ना कनिया। बजलियै गे। बस तैयार। हमरा किया मारे हौ रे? ये बुढ़िया, इहाँ नहि कहली हमरा से तोर भौजाई परोछ में कुत्ता कहै हौ। हमरे रोटी पर केकरा कहलियै? रोटी पर केकरा पड़ैया। कहलियै? आइए सुनू हमर बात, ई जे बजलै एकरा खुदे नहि ध्यान है कि कतऽ बजला के, पहिले पूछी ठीक से। अरे हम नहीं छे बाजल। कहिया बजलियै? आँय? केकरा बजलियै? मौगी ओहि बुढ़िया छौड़ा है। के बैसल छै बेसी दिनमा। लबर लबर नहि बाजू। नहीं रे बौआ, ठीक हकीकत कहै बाजू। छियौ। नहीं तऽ देखै छौ, वो ये हटा ये जे हम ये एकटा शिव के तोड़ के हाथ ये नहीं ये की कनिया, पहिले बम्बो के वाली पंचायती में हम गेल छलियै, हिनके नाम फसले छै। जे कहै छै जोगल एम्हर के कुटनी ओम्हर, ओम्हर के छथिन। ओम्हर करै छथिन। हिनका अपना घर नहि सम्हरै छनि तऽ दोसरा के घर में दरार डालै छथिन। आँय? आब मानै छियै अगर कोनो कच्चा पक्का आदमी बतियाए लाउ, कनिटा लाउ हमरा। ताहिके मतलब कि घर अहाँ जाके घर के फूकै छियै? आँय? दीदी, हम नहीं कहियो गारि देलियै अपना दियोर के, सब दिन हम अपना अहाँ हमर क्रिया खाइयो तऽ नहि गारि देलियै। ये बौआ, अहाँ के क्रिया छै कि अहाँ के भैया के क्रिया खा के कहै छी? हम एहन कोनो बात नहि केकरो बाजल बुझै छियै। दियौ अरे तोर भौजाई बहिन। में तो ई बुढ़िया माय हमरा से बेटा झूठ जकाँ बाजलकै। प्यार अरे छै। अपने आ दोगली से के अहाँ जे कुटनी छै दरार परवा के घर तोड़वा लाले दै छै। कान तोड़ दै छै उ। कपार फाड़ि दै छै। जल्दी गे गे, एक करम केला तऽ हवा नंगरी बनलै, आब दोसर करम किया नहि करबै? ठीक से है कतऽ कहलियै, जेबै? भलाई के दुनिया नहीं है। हम भलाई कर लियो तोरा, तू हमरे बुराई करे छे। बाबला की अरे नहि भलाई कथी भलाई केला गेलै? हम सोचलियो कि बियाह दान भ जेतौ त नीक रहतौ, ताहि दुआरे हम तोरा कहलियो। किया हमरा बियाह नहि होइए? आइए से तू कहै लए गेलही हमरा। भौजाई छै, कहू तऽ। उ नहि बात सोचै करैए। छै जे हमरा दियोर के बियाह होता। हां, इएह सोचते, हम नहीं सोचै छियै अपना घर परिवार के बारे में, हम नहीं सोचबै, इएह सोच गेलैया। जे अहाँ सबके करे के कर, अगर हमरा आइ कोन जरूरी है? दूर कुछ जाके जाने बियाह के। अंगना में दोगल फूल करवा कुटनी देबै। छियै घर अगर आइ भटकावे दिन के वाली। बाद एहन काम जे केलकै तऽ दोसर टाइम के सेहो तोड़ि ये देबै। धम धुसरी कनिया, की? अहाँ कथी ला लबर लबर बाजै छी? लबर लबर हम नहि बाजै छी, नाही। लबर सब की हम नहि छी। अच्छा, हमरा अंगना से जाते हम वार्ड हाँ, नंबर जाइ छी, छी। इहे फैसला कोनो करू। हमरा रहे के नहीं अहाँ के अंगना में। एगो बात कान खोल के सुनि ले। चुगली कहीं के मुंह जे के जे जगह करलखिन चुगली हन हिनका साथ, से आइ के दिन केकरो साथ नहि करेथिन, बुझलखिन कि नहि? किनको घर में नहि घुसबै गेलखिन, एना। गेलखिन। जाइ छी, कथी ला दूर दूर आबै छै? दूर दूर आबै छै। कहू तऽ हम एगो- कहै छलियै भाई दादी या एगो दादी या बूढ़ पुरान एहन रहै छै कि नीक ज्ञान नीक बुद्धि सिखबै छै ताकि घर परिवार में मेल मिलाप करो। आई आइ के दुनिया है देखियौ। बूढ़ है कि बूढ़ के झोर है? बुझलियै, आँय? लोग के घर में लड़बेबे करतै, कहि तो दीदी। सही बात कहै छै, तै आइ जे नहीं बजा के मुँह मुँही करबै छी तऽ हमर घर तऽ बिखरि जैता। बिखरि जाइत रह। आँय, बिखरि जैता हमर घर। कहत एकरा कहलक हमर जीवन हमरा कते गारि देलक। सही बात कहलियै। अरे कैला कोने छी अहाँ बौआ, कैला कोने छी? नहीं नहीं कानू, की बात आब किया कोने छी? चुनल बौआ। लाज लागैया। कैला? एहि दुआरे कि तामस पित में आबि के दोसर के बहकावा में आबि के हम भौजी के सीता सनक भौजी के हम बात कहि देलहुँ। अरे तही चलते न हमरा कहै लाज छै लागैया। कि कौआ कान लेने जा तऽ कहै छै कौआ के नहि देखी, पहिले अपना कान के टोक के देखी कि हमर कान कतऽ छै। आँय, दूसरा के बहकावा में आका आ एहन माय समान भाभी पर अहाँ कते जे छै आ की से की कऽ लीतियै। सही बहुत बात जुलुम कहलहुँ। कर लीतियै। गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ, यहाँ माफ कऽ दिअ। आइ हम काल्हि तऽ के बाद माफे हम केने ककरो बहकावा में नहि आयब। हम तऽ माफे केने छी, लेकिन बौआ कखनो जे कोई कोनो बात कहे तऽ पहिले हमरा से आबि के पूछू, तकर बाद अहाँ लड़ू। हाँ, हाँ। आ दोसर के बात पर में आबि के जे सही घर में में कहै छियै लड़बै तऽ कनिया। घर बिखरबे ने करतै यौ। हाँ, सही बात आँय, कहलियै। बिखरबे ने करतै। अपने कनि कहियौ तऽ कियो सब्सक्राइबर बाबू, हम सहिए ने कहै छियै। एहन एहन दोगली कुटनी मौगी सब होइ छै आइ काल्हि, जे कि केकरो घर में देखो सम्मिलित परिवार तो देख के जलन होत। अपन घर तऽ सम्हरल नहीं आ दोसरो दोसरो के घर के चाहत कि एकरो पूरा परिवार के बिखेर के धो दिए। एना करे के चाही? एना केनो नहि करे के चाही। लेकिन एहिमे गलती परिवार वाला के रहै छै। परिवार वाला के गलती ई रहै छै कि कोई कुछो कहे नहीं कि ओकरे बात पर उड़ऽ लगे है। अरे, कोई कुछो जब कहलकै तऽ पहिले अपना परिवार में पूछि कऽ तऽ देखू, हाँ, एहन तरह के बात छै कि नहि छै। अगर नहीं जब पूछे तऽ ओ नहि लड़ाई होत जेहन कि हमरा घर में भेलैया। तऽ एहन गलती नहि करब। कोई कोनो बात कहे तऽ पहिले आपस में फैसला करू, हाँ, की छै नहि छै, तकर बाद कुछो करब।